देह हाथ अरे बीबी का गुलाम बन के रहूंगा, मैं बीबी का गुलाम बन के रहूंगा। नहीं। हँ। आओर कतऽ कतऽ जाय दिअ? देखियौ, कहै छी जे पूरा देह तऽ जाइते देलियै, आब कोनो अङ्ग एहन बचल छै जे अहाँके कहू जाइत दिअ लए? अहाँ तऽ तते हमरा मानदान करै छी जे हमरा ओहीसँ हम फूलल जाइ छी। एकटा काज नहि करऽ दै छियै। पलङ्गेपर बैसल खाइ छियै, थारिएमे हाथ धोइ छियै, आँय, बाथरूममे जाइ छियै तऽ पानि पहिनेसँ राखि देने रहै छियै। कहियौ, सब अहाँके किछु दिक्कत होइया कोनो? आँय? नहि, अहाँ दिक्कत कोनो चीजके नहि रहऽ देने छियै, ताहि दुआरे कहलियै। ये, कोनो कोनो काज सुनू। हमरा करऽ दिअ ने। आब अहाँ अङ्गना घरमे जे नहि रहबै तऽ हमरा करऽ सुनू पड़तै ने। ने। हँ। एतऽ हमर बियाह नहि होइ छल, बुझलियै? हँ। हँ, तऽ हम कनियाके लेल जे हमर बियाह करेलकै ने, ओकरा 50,000 रुपैआ देने छलियै। हँ, हमरा तऽ होइ छल जे केहन कनिया कऽ देत, नहि कऽ देत। अगुआके? अगुआके। देखियौ। लेकिन अहाँके जे हम देखलहुँ तऽ हम तऽ देखते रहि गेलियै। तही दिन हम मन बना लेलियै कि अहाँके एकटा काज नहि करऽ देब। हँ, एकटा काज नहि करऽ देब। अहाँ खाली बैठ कऽ खाउ, बुझलियै? काम करै लए तऽ हम अहाँके गुलाम छेबे करी। आ नहि, यदि अहाँके नहि नीक लगैया, अहाँके होइया जे नहि, घरवला हमरा अहाँके सोच यानी कि बुढ़ारी के बह आ खोआ के घर, बात तऽ- बराबरे छै। हँ। तऽ- कोनो बात नहि अहूँ छै। तऽ हमरा कनि प्रेम नहि ने करै हा, छी? हा, हा। लेकिन बड नीक अहाँ देह हाथ जतै छी। भगवान के हाथी चढ़ि कऽ पूजने छलियै, बुझलियै जे ने? हमरा एहन बह भेट। अहाँ सनक बौह आ हमरा बुझाइया मूठ पर चढ़ के पूजने रहियै जे अहाँ जकाँ हमरा सएह भेटल। हम तऽ एहि दुआरे करै छी ने जे अहाँके मोनमे ई नहि कखनो ख्याल आबय हँ जे हम अपने एते सुन्दर छी आ हमरा बुढ़बा बर भेट गेल। रे, अहाँके सामने तऽ बड़का बड़का हीरो फेल छी। अहाँ एहन किया सोचै छी? हमरा नजरमे एहन हमरा जकाँ सेवा बार के अपना घरवालीके करत? कोइ नहि। आँय? आ कोनो करौक नहि करौक, अहाँ हमरा करै छी ने, भऽ गेलै। हमरा गाममे एकटा रमगुलबा छै। बहु सब दिन के चारि झाड़ू को मारै छै। बहु मारै छै? ओ। देखियौ, बहुके सेवा नहि करैत होतै तऽ नहि मारतै। ये हँ। जरे सुतै ला जे छै ने, से अन्ते ओकरा लागल छै। हमरा कहै छै कि रमगुलबा कि घंटी काका हो, तू तऽ बुढ़ारी मे बियाह केलह तऽ सुखे सुख छै। तोरा सुनै छियै बड़ सुख छै। कहली रे, ओना सुख छै, बनबऽ पड़ै छै, सुखके रास्ताके खोलऽ पड़ै छै। कहू तखन ने सुख। सेहन पैरमे के औरी कनि फोड़ दिअ ने। पैरमे का? हँ। लगलो। बाप रे बाप, कहलियै साँझ खन माछ लऽ आयब। हम अपने बनायब। हे, फेर अपने बनायब? नहि आनब। अच्छा, ठीक छै, ठीक छै, अहीं बनायब। देखियै। ये जाबे हमर शरीर चलैया ने, ताबे माछ माउस जे अहाँके खेबाक हुए। हँ। हगलाहा गुह पर से कहै छी, अहाँ छाउर नहि राखऽ दै छियै हमरा। आँय, सब काज एना करबै तऽ केना? अरे, हम कतहु चलि जाइ छी तखन तऽ अहाँ करिते छी ने। हम बाहरो कतहु जाइ छी तऽ ध्यान हमरा एही पर लागल रहैया जे हमर कनिया एखन की करैत हेतै। बर्तन सब एते हेतै, बर्तन मजैत हेतै, माल जालके जे हइ से थैर खर्रैत हेतै, घरमे सबटा काज करैत हेतै, थाकि जाइत हेतै। कतहु रहै छी एको दिन हम? सएह एको दिन रहै छी? अहाँ तऽ हमर तेहन दुलरी छी ने, हमरा तऽ होइए जे अहाँके कहियो किछु भऽ जाय जायत कनिया, तऽ हम केना कऽ रहबै? देखियौ, एना केना किछु भऽ जेतै? अहाँ जे एते हमरा मानदान करै छी, एते हमरा सेवा करै छी, एना भगवान हमरा उठा लेकिन फेर कहै छै लेथिन ने- अखने? भगवान बुढ़ारीमे हमरा एहन कनिया देलकै तऽ तऽ एते जल्दी हमरा किछु नहि हेतै। नहि अहाँके किछु हुए ने हमरा, आ दुनू अहिना खुशी खुशी रहब। काल्हि उठि कऽ बैसू ने, उठि कऽ बैसू। देख, पड़ोसिन जे छै से झख मरैत रहतै, सएह हमर छी, बह हम छियै। अरे की? हँ। आब ई मुँह तुआ नहि पेर। किया? हमरा मोन होइए कि मौगी सब नहि एते तक वाला पेन्है छै। हँ। छोटका छोटका कपड़ा। छोटका छोटका कपड़ा। आ यहाँ केहन छी दोसरके मनसँ एना माथ पर जहाँ चलनी धने रहै छै, तहू लए झगड़ा करै छी, मारै छी, पीटै छै। अहाँ केहन सोचके छी जे हमरा कहै छी एतबा टाटा पहिने लए? अच्छा, अहाँके मोन यऽ तऽ लो आबि, हम रातिमे पहिन के देखा देब। टीवी आ सिनेमा सबमे देखै छी। हीरोइन सब जे पहिने रहै? हँ। अच्छा, ठीक छै, कोनो बात नहि। खाली पेन कऽ आ कनी देर हमरा देखा देब आ तकरा बाद बदलि लेब। ये बियाह केलक हमरा घर में टंटा फंसा देलक टंटा ए देखा देखा ओ ओने ओने छोट छोट कप बाप रे स्वेत स्वेत हमर बोलो रे आहो, जा की शरम हो या शरम जा कथी के शरम या तोरा मुगी लग छौ जे हमरा शरम है नहीं मैं हा मैं हा ऐ फालतू बजै छी आई आ बहु के एना सेवा करे बिसर जा गाँव भर के हमरा जाउता लगै छी या जो यह कर हमरा बहु लड़ल ह ल रहल कि घंटी का अपना बहु के गोर हाथ जाते हैं बर्तन मजे खाना छी। बनाए ऐ, अपन महीष के हम कुढ़ैरे से नथबै तऽ। ऐ, तऽ ताहिमे तोरा बहू के की अथी होइ छौ त ना था ना घर में ना था ना एना जे दूरा दरवाजा पर करे लोग सब देखे है सबके सिहंता लगे कि हम सै से एना करबाबी ऐ, ई हमरा लूर ऐ, सिखावल। सुनू नहि कहलकै कहू। अहाँ हमर बहू ए आ हम अहाँके सैं हाँ तऽ आइसँ जे छै जे हम अहाँके बहू भऽ जाइ छी अहाँ हमर सैं भऽ दुनिया के देखा वाला दुनिया के बुढ़ारी में देखा जे बियाह वाला हुआ सठिया के लगल है, सठिया दुनिया के देखा देलक वाला रे की दिक्कत है अहाँ से कहू आई की दिक्कत की दिक्कत है कहू आइ हमर बहू भोरे भोरे हाँ एक ढकिया एक मोटा ब्लाउज साया साड़ी आ कह जाओ खींचू ग खींचू ग हाँ तऽ अहाँके बह अहाँके बह के मन के है, खराब हो जाए। जाए कहना तऽ तोहर बहू के नुआ दोसर आदमी तो खींचै लए तऽ हम खींचबै हम खींचबै बहू के ना अहाँ नहि हमर कपड़ा खींच सके ए, सुनू अहाँ नहि खींचबै तऽ अपना बहू के कहू अपने खींचत अहाँ दोसर पर उंगली रे किया बहू उठबै छी? माने अर्धांगनी बुझलियै है। आधा शरीर के आधा हिस्सा होइ छै हाँ तऽ तोरा घर में होइत होता बुझलक अहाँके नहि की दिक्कत यऽ हमरा से से हमरा दिक्कत है कि एना जे करे घंटी का अहाँके जे सेवा पानी करे है पूरा समाज में गुजगुद है बुझलिए हमर घरवाली खुद गलक हम देखलिए घंटी कक्का के अपना कनिया के गोर जाते छले अहाँ हमरो जातू हमर सैह छी हमर सैह पात पथिया में लऽ के हमरा माथ पर बौएबे करब हमर सैह छी अहाँ के किया नहीं मन लगल अहाँ के किया नहीं लगल अहाँ अपना बहू के मोटरसाइकिल में बैसा के लऽ जाइ छी तऽ हमर सैह कहियो शौक केलक हँ? नहि केलक हम सब यदि दुनू ओ तऽ आदमी ड्यूटी जाइ हाथ छी। पकड़ि हैं? कऽ आ नचबे करबै आ ए। गीत गेबे करबै तऽ तोरा किया कोनो करबै दोसर हाँ, संगे हौ। कोनो दोसर संगे ललका छ ललकल छ भेला तऽ बियाह कहियो ने बुढ़ारी माय के केला हन जरैया जरैया जरैया। बुझै छियै चेता लै छै बुझला कि नहि अहिना पटपटा के साटो ए, से मरि जेबै बुझली मरि ना चेता के जाइ छ आइ दिन से एना नहि करिह ए, कथी- आ हुकुम करे से तऽ हमरा घर वाली लोग नहि चलो करै छै। समझा दो है, समझा दो है, किया के समझाबै अहाँके जे बता अपना बगे करै छी तऽ करै छी अहाँ नहि करबै भाईजी तऽ बहुत एहन बात के फटफटायल बात नहि समझै छौ बौ नहि समझै छौ उहे बात अछि। हाँ, नहि समझतै किया नहि? नहि समझै छौ तोरा तऽ दऽ के जो चक्कर में हमरा हाथ से बेहाथ भए जाए बुझलक रे नहि समझै छौ दऽ जो हमरा हम अपना दुनू चले बहू ना में सम्हारि अंगना लेब। के जा बोले के निकाल तमीज निकाल एतऽ। है तऽ जाबे तऽ अहाँ लग कथी दालि भात खा ले हमर बहू रहल जाइया हमर बहिन होइया उ होइया तऽ बके तऽ सम्हारबै रे कि दोसर के कान देखबही हाँ तऽ ओकरा सनका देले पगला देले हमर कोन साई जरी कोन सनका दऽ के देलियै रख हमर साई हम सनका के रख जा निकाल देखा सब सैं के अपना बहू के सेवा करऽ के चाही तखने रिश्ता मजबूत रहै छै मौगा भेल जाइ छै मौगा भेल जाइ छै हाँ, हमरा चाचा पूरा समाजो मौगा भऽ जाए जा जा जल्दी निकाल निकाल ओ तऽ फेर हम जेबे करै आ छै सुतू आ सुतू बुझलियै कि नहि सुतू ना दिमाग खराब करै छै